मिथिला सहित शेष बिहार में अब डेंगू अपन आतंक पसारऽ लागल अछि। तकर थाह एहि बात से लगाओल जा सकैया जे प्रदेश में एखन धरि डेंगू मरीजक संख्या 1300 के पार कऽ चुकल अछि। ओतहि डेंगू से राज्य में एकटा मरीजक मौत सेहो भेल अछि। ई मृत्यु मिथिला प्रक्षेत्र में भेल अछि, जकर पुष्टि स्वास्थ्य विभाग सेहो केलक अछि। एहि वीडियो में इएह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। जनतब दी जे डेंगू के बढ़ैत प्रकोप के देखैत विभाग एहिसँ निपटबाक लेल सबटा तैयारी में लगातार लागल भिड़ल अछि। राज्य में बीतल बुध दिन 200 और लोक डेंगू पॉजिटिव भेटला, जाहि के संग एक दिन में सबसँ बेसी मामला बुध दिन दर्ज कयल गेल। प्रदेश में एखन धरि कुल पॉजिटिव केस 1332 भऽ गेल अछि। उम्हर डेंगूक बढ़ैत मामला के देखैत राज्य सरकार एकटा उच्च स्तरीय बैसार बजौने छल, जाहि में अधिकारी लोकनि के सतर्क रहबाक आ स्थिति के नियंत्रण करबाक लेल हर संभव प्रयास करबाक निर्देश देल गेल छल। जनतब इहो जे विश्वस्त सूत्र से भेटल जानकारी अनुसार डेंगू से जाहि व्यक्तिक मृत्यु भेल अछि ओ 40 वर्षक छल आ मिथिलाक भागलपुर जिलाक रहयवला छल। एहिठाम इहो बुझब जरूरी छै जे भागलपुर ओ जिला अछि जतय राज्य भरिमे डेंगूक दोसर सबसँ बेसी मामला सोझायल अछि। से डेंगू मरीजक लगातार बढ़ैत संख्या के ध्यान में रखैत इंदिरा गांधी आयुर्विज्ञान संस्थान मने IGIMS आ एम्स पटना जांच बढ़ा देलक अछि। एकर संक्रमण पता लगेबाक लेल सीरोलॉजी सेहो टेस्ट शुरू कऽ देल गेल अछि। से स्वास्थ्य विभाग दिससँ साझा कयल गेल आंकड़ाक अनुसार टटका 200 मामला में सबसँ बेसी 67 गोट केस पटना से सोझायल अछि, जकर बाद भागलपुर में 28, औरंगाबाद में 12, सारण में 9 आ गया में 8टा केस भेटल अछि। से संवेद में जँ कहल जाय तऽ एहि वर्ष एखन धरि कुल 1332 गोट डेंगूक मामला सोझायल अछि, जाहि में से 1057 गोट मामला मात्र सितंबर मास में दर्ज कयल गेल अछि। अपने लोगन देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।